हो जय हो गुरु हो। हम मालूम नहीं पड़ैया कते छै हो बीमारी। हाँ से तो ठीके कल है। सारी बीमारी किनारी में सारी कहवा छुपल छै भैया हो बनवारी। अरे सब तो वही ओझरायल छै बाबा। ए हो। हाँ। बाबा की करबो, टाइम तो है ने, जाइ छै क्या ने लो दोस्त। बाबा हाँ। तोरा बात के जोगी बाबा हमरा विश्वास नहीं छै, जा तक हमरा संग में भैया के दोस्ती लगवे के कारण सत्य नहीं करब बाबा ता तक भिक्षा नहीं दे सकै छै। ठीके छै, तो जब तोरा इएह लुलसा छ। हेलो, अरे दोसर भाई ठीक नहीं चाहो? नहीं हो बाजी, ठीके छै, तोरा कुतिया लागला भूख से। हे बेचारी। बोले ने बाबा। सब तक क्या लेब, लेकिन तोरा मन में कोनो और बात तो नहीं छ? नहीं बाबा, आब कोनो बात नहीं छै। आ कहे सत्य क्या लेलिए जे तोरा मन में जब कहे दिल में ताला है तो तू जानो, तोहर काम जानो। ना एको रत्ती छै, नहीं एको छौ। रत्ती नहीं। ए हो जोगी बाबा। हाँ। अगर तू सत क्या ला तो जरूर तेरा भिक्षा दे देबो, हमरा द्वार से दोसर द्वार जइहो, साँझ में जइहो, भैया से दोस्ती लगा देबो। अरे ठीक छै, कोनो बात नहीं छै, हम सत्य क्या लै छियै। जल्दी सिना करो बाबा, दिल में विश्वास है कोई आय हो जय हो जय हो। साता करिया बेचारी तोरा साना साता है। सारे साल कन्या हो बाबा रानी के संग में हो। सतई दोसर महारानी। सत सात करी। दोष लगेलिए, अपना घर पर एलिए तो एकटा बहिन, हमहूँ दुइये भाई बहिन छियै, आ दोस्ती लगा के घर पर एलिए, वही दिना हमर बहिन मरि गेलै। ओहिसँ बड़ डर होइ छै, दोस्ती नहि लगबै छै। हे हो बाबा। हाँ। तो भैया से दोस्ती नहीं जरूर हो? नहि नहि, हमरा धारबे नहि करै छै तऽ केना लगबै? ए हो जोगी बाबा, जा तक भैया से दोस्ती नहीं जरूर ता तक भिक्षा रानी के हाथ से नहीं मिलता। बड़ा मुश्किल छै, भिक्षा देतै हमरा कि जान मारतै हो बाप। बाबा। हाँ। भैया से दोस्ती लगा ले, तोरा भिक्षा दे देबो। आब कह, ए सुना, कता कला हमर भैया गेलैया? हमारे भैया नदली के गेले, आइ 12 वर्ष भैया के पुर गेले, भैया आवे हेतै। तोरा पक्का पता था जे हमर भैया आबै हेतै? हाँ जोगी बाबा। तऽ भैया एतै तब ने दोस्ती करतै कि तोरे से दोस्त लगा लेबो? बाबा आवे दहो तबे भिक्षा देबो, दोस्ती लगा ली तब चलि जेबै। अच्छा ठीक छै, तऽ हम नहि रहब, हम जाइ छियै तऽ दोसरे दुआरि चलि जेबै। ए हो जोगी बाबा। एकरा भैया भरोसे हम बैठल रहबै ता दोसर सौसे मोरा खाप में मांगबै 10 किलो 12 किलो चाउर हेतै। तऽ बाबा दोस्ती नहीं लगेबह? नहि, दोस्ती में कुश्ती भए जाइ छै, हम नहि लगबै छियै। तऽ बाबा भिक्षा नहीं दे सकबहु? तऽ नहि दे सकबह तऽ ठीक छै, हम तोरा दुआरि से चलि जेबह। हे बेचारी, जब बजरा की दर्द ला के मरैत रहा तऽ तीनू पीर सुझैत रहा। आज तू तोरा पजरा के दर्द शांत कए देलियै गुरु महाराज के कृपा से, तऽ ये 12 टा झाड़ बनबै छै जे भैया से दोस्ती लगा देबह। अरे ई कहन तू जे हम तोरा भिक्षा नहि देबह। सुन, एकटा बात और कहि दै छियह, जब तोरा पर भैया बिगड़ गेलै तऽ 12 बरस स्वर्ण में पजरा दर्द ला के मरि गेल ह, आ जब कहे जोगी बिगड़ गेल तऽ पूरा जिंदगी दर्द से बिगड़ जैता। बोल, तू हमरा भिक्षा देबह कि नहि? बाबा, जा तक दोस्ती नहीं लगेबह ता तक नहीं देबह। बड़ा मुश्किल लागै छै। अच्छा ठीक छै, हम नहि लगेबै, हम जाइ छियै। से बाबू सब ये दोसर, अरे रास्ता छोड़ा, हमने भिक्षा लै छियै। हे बेचारी, दोसर तुम्हारी आई क्या हो भगवान है, आप चलिए गई जोगिया। एक नवरी, जब तू यही त लोर दना अचरा रहो कि अक्षरा से लोर बहैत रहो? हाँ हाँ, आयाम तू चारों तरफ से घेराट करे छी लेकिन भिक्षा नहीं दै छी। लागे छौ तोरा सबके दालि में काला छौ। ए हो बाबा। हाँ। तुहे कहने रहने। हाँ, की कहने रही? जा पूछ ना पूछ दुनिया मानी छै। देखी तऽ छै ने अनेक सब रंग सब। ए हो बाबा। हाँ। सब दिन होत नहीं सामाना हो, होत नहीं सामाना। सब दिन होत नहीं समाना, सब दिन होत नहीं समाना। एक दिन राजा हरिश्चंद्र जी कंचन भरल खजाना जी, कंचन भरल खजाना। एक दिन भरल घर पानी, घर भरल निशाना, सब दिन होत नहीं समान। टाइम नहीं छे बाबा। हाँ बाबा, सब दिन एक समान नहीं छे। अच्छा, ठीक। रानी के ललसे लागि गेलै। ललसा लगलै तऽ दोस्तिये लगैत है। एहो ललसा तऽ रानी के लागलै तऽ अखनी जवानी बेस रानी संग छियै, तोरे से काल के घाय लगे तऽ नहि नहि लगे। हमरे से दोस्त लगैत है। अरे नहि घाय हेतै तऽ नहि लगैत हेतै तऽ लगा लेतै। अच्छा सुन, बताबै छियौ आब की करबै। बड़ा जीत करै छै जे अभिलाषे छै तऽ भए जेतै तऽ दोस्ती लगा लेबै आ नहि एतै तऽ घरमे बहन दमा तऽ लगन से चलि जेबै। आ तब ने जेबह। हाँ। तू बहन गमा देबह, ओ कलिया देतै, ई लतमा देतै, ओ सब अपना अपना ढूंढ देतै। हाँ सुना हे बेचारी। बोले ने बाबा। अच्छा ता हमरा भिक्षा दे दे आ सौंसे कभी यही मान चैन तऽ साँझ में एबै आ तू भनसा करिह, दालि भात 12-13 गो सब्जी करिह, भैंस के दूध लाबिह, ता तोहर भैयो एतै, दू दोस्त मिल के खेबै, सब लगा लेबै बैठिक बैठ। हे हो।